की अहाँ सब जे सोचै छियै से नहि है। है केना नहि है उल्टी भेलो से कहते हमरा मुंह में मच्छर पड़ि गेल छै मच्छर पड़ि गेल छै। ई बाद में कहतै। हँ हम सब चलि ई जेबै तब। ई बाद में कहतै। इएह वाला एकरा कहलियै। मारे पीटे रहतौ तब ई कहतै। पूरा पैर भऽ गेलै शौक में सोहारी आ केला के तरकारी नहीं इधर के रहलै नहीं उधर के आ सारू के मच्छर वाला बात आखिर में कहब बुझलियै। हाँ रेडी अच्छा। उल्टी नहि हेतै तऽ बात काल हुआ तोर सार दबे बड़ मोहल आबैत रहै छौ। बड़ मोहल हमर सारू हमरा घर में आबै छला। आबै नहि छौ। बाप रे बाप करै छ बर्बाद कऽ देलक। बर्बाद के ई बेठुल्ला सारू बड़ मोहल हमरा घर में आबै छल आ एक बार में नहीं हमरा कहै छल आ तू नहि बतबै छल। जहिया से हम शादी बियाह केली तो चल गेली हम परदेश, एक को 15 दिन ढंग से भोग विलास नहीं कऽ पेली। उ हमर तोर कनिया गुदा नै छलो, हमर गुदा नै छलो। चुप की सुनना तू चुप कर, तोरा हम छोड़ देबो। नहीं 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 नहीं, तू हमरा नाक कटवा देला, नाक कटवा दे। ई हमर सारू, ई सारू नहीं, ई हरा शंख भ गेल। हरा शंख एते खराब, एते खराब की कहै छी। सारू सारू तऽ भाई छियै ना। भाई चांदवा भाई भाई के छुरा भोग दिले है यो। हमरा घर वाली के साथ में पकड़ेलो। ओए अहाँ के लक्षणे खराब है आ ई मौगी त और ही खराब है। और यो बुझ की बुझू बात सुनू ने पहिले। हम नहीं सुनबो, ई हम नहीं सुनबो। ई एहन खराब सारू है कि तीन तीन बार लहरिया में पकड़ेले, मकई में पकड़ेले, जनेर में पकड़ेले, अखन देखिए हमरा घर में पकड़ेले। है जे अहाँ बात बुझै छै से बात नहीं है त अहाँ सब तो झूठो के की आओ। बात है, हम नहीं अहाँ के चाइले खराब है। पहले न बतैती रा कि हम धराल छी रहरिया खेत में, जनेर खेत में। आ किया ने बतलिए, किया ने बतलिए? है साली जी है। केहन बात बाजै छी किया ने बतलिए हमरा? अहाँ तेने भऽ गेलौ, तेने भऽ निकलू गेलौ। एतऽ से। एतऽ से निकलू, निकलू। आइ दिन से हमरा घर में अहाँ नजर नहीं आबि सकली है। साइड हमरा किया भगा देलकै बुझा को। हैं? एने ए मौगी तू किया भगेली, तू बहाना बना के भगेली यार। किया के ओकरा हम मारतियै? तू नहीं, तू ओकरा से तू प्यार करै छला। नहीं अब तोरा हम भगेबो, तोरा भगेबो हम। तू ओकरा भगा देलियै दुआर कि हमरा इलरवा के मारत। नहीं रह न बाबू, डंडा वाला भागे। रह न, तू भागे। बात की सुनबो, बात की सुनबो। तोरा हम हम आगे हाथ जोड़ के गाड़। की? हमर बात सुन। की बात सुनियो? हमरा मुंह में मच्छर ना पड़ि कटो। गेल। मच्छर। हाँ। हाँ। बाबू। की कहै छौ? की कहै? की कहै छी? मच्छर। मच्छर पड़ि गेलै। हाँ। ए भगवान, ये धोसिया हरा शंखनी तो तू पहले किया ने कहला कि सारू के बेचते हम बेइज्जती कऽ देलियै। अहाँ हमर बात सुनबै तब ने। अहाँ डंडा लेके एने से एने घुमि रहल छी तऽ हम अहाँके की बाजू? पूजक हमरा तऽ एहि दुआरे शक भऽ गेल। हमर एगो दोस्त छलै ने फोचना, ओकरा घर वाले एनाहिते पकड़ेले छल आ सारू वाला बच्चा पेट में छलै, ताहि दुआरे हमहूँ कर अहींके पेटे बच्चा भऽ गेल अखन। अहाँ सब की मुँह देखै छी यौ? हैं? अब बतैयौ तऽ अब हम शक कऽ लेलियै ताहि दुआरे घरवाली हमरा मारिके भागि गेलै। अब पहिले हम बुझबो नहि केलियै हँ कि मुँहमे मच्छर पड़ल है, ताहि दुआरे कहै छी कि जो भी कदम अहाँ उठायब तऽ सोचि समझिके पहिले बातके बुझि लिअ, समझि लिअ कि की करऽ चाहै है, तब कोइ कदम उठाउ। एना नहि बुझियौ तऽ बेचारा हमर साढ़ूके शक कऽ लेलियै। जे गलती हम केलियनि से गलती अहाँ सब नहि करब। कहाँ से कहाँ घुमा देलक अहाँ? कहाँ ठीक है। बताइए। अरे आगे कहाँ? अरे आगे वाला कहानी आर के पूछे वाला छै। बाबू उल्टी होइ है तऽ आरो सब की की होइ है अहाँके? चलू। नमस्कार दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ नमस्कार। सबके गोर लगै छी। देख लेलियै मनसिका केहन वीडियो बनलै, हमरा सबके केहन लागल? अगर वीडियो नीक लागल तऽ अहाँ सब सबसँ पहिले चुनालाल और झुनालाल ब्लॉग चैनलके अहाँ सब सब्सक्राइब कऽ लिअ आ लाइक कऽ लेब आ कमेंटमे जरूर बतायब कि अहाँ सबके वीडियो ई केहन लागल। हाँ, की यौ? एकदम सारू। आ एगो सारू हैया छथिन, अभी बाबू के रोल में छथिन। देखियौ, नीक लागे वीडियो तऽ लाइक करब आ शेयर करब। जरूर शेयर करबै तब ने आगे तक बढ़तै, तब ने आगे जाके वीडियो लोक सब देखतै। आँय, आ अहाँ अपने देखके बंद कऽ देबै तऽ लोक नहि देख पेतै, ताहि दुआरे शेयर जरूर करब। ये तभी तऽ कहे मेरा जूता है जापानी ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी। मेरा जूता है जापानी, हिंदुस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल हिंदुस्तानी। की हौ? जी जी जी। दिल तऽ अपन हिंदुस्तानिए रहते ने। आ वो भी अपना मिथिला के, कियाकि मिथिला के माटि पानि सबसे नीक छै ने। की हौ? तऽ एनाहिते हमर चैनल के साथ जुड़ल रहब आ नूनगर चहटगर जलीदार वीडियो अहाँ सबके बीच आबैत रहतै आ देखैत रहब आ मनोरंजन लैत रहब। लैत रहब। भऽ गेलै। तऽ एतबे नहि, आओर पूरा टीमके हम अहाँ सबके बीच देखावल जा रहल छी। तऽ देखियौ, अहाँ सब खाली हमर चैनलके साथ रहियौ। आइयौ राघव सर। एकदम सब गोटे के गोर लागि रहल छी। हम अहाँ सबके छोट भाई राघव राज, और हमर सबके हैया देखियौ गार्जियन स्वरूप छै झुनालाल जी। झुनालाल जी। हमर भाई एतऽ चुनालाल जी, मनसुखा जी। आ कैमरामैन। कैमरामैन अहाँ कतऽ छियै यौ? आ कैमरामैन के देखियौ। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम मंगल अरुआ एकदम। अहाँ सबके गोर छू के गोर लगै छी। केहन लगे हमर आर सबके वीडियो अहाँ सब जरूर बतायब। और एतबा नहि, केहन अथी रहै है, मतलब नीक अथला एंगल सब रहै है, बढ़िया केहन बढ़िया वीडियो रहै छै, हाँ। केहन केहन वीडियो रहै अहाँ सब कमेंट में यदि कमेंट में वीडियो जरूर में लिखबै। कोई बीच कमी रहे तऽ अपने सब कोन कमेंट शॉर्ट करियौ केहन ताकि हम सब हुअके ओहिपर चाही, ई काम सब करी जरूर और लिखबै। सुधार करी की हाँ, हाँ, जतऽ कोई कमी हो तऽ अहाँ सब अखन कमेंट हमर करियौ। सबके वीडियो जे बनैया तऽ मंगरुआ जी अखन शूट कऽ रहल यऽ। हाँ। तऽ मंगरुआ जी के एंगल अहाँ सबके केहन लागैया वीडियो के और एंगल? अहाँके साढ़ू जी की करै छथिन? सारू जी। अखन हम बाबू के अच्छा लग एगो नहि बात छी। कहै छी, अखन जे वीडियो घटना घटलै या की सब भेलै झुनालाल जी अपने मुख बिंदु कहियौ कनि कि कतऽ तक कहानी की भेलै की केना। देखियौ, अखन वीडियो बनल छलै ई वाला कि एगो साली और जीजा के प्रेम कथा। जी। प्रेम कथा इएह छलै कि सारू रहै नहि छै वएह ने आ सब साली कथा लग सुनलियै, अपन प्रेम कथा कनि गहराई से कनि बताइयो अपने की। सारू रहै नहि छै घर पर आ साली लग अपन जीजा दौड़ दौड़ जाइए मन बहलाबै ला, मन बहलाबै आ झुनालाल जी के में की ताकि सालियो के मन बहलल रहे, किया तऽ घर वाला जकर नहि रहतै घर पर तऽ ओकर मन तऽ बुझिते छै केहन कारखाना रुष्ट कटै रहै छै। सही बात। आउ कते क्या- कठिन कटै छै। आ ओहो कि हमरे कन्या लग हमर सारू चले कहियो तऽ आइ हम विश्वासे में बुझियौ छोड़ के बेसी- जाइ छियै। नहि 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 नहि, बेसी बात भेलो नहि छलै, बढ़ल नहि छलै। आइ जी। वीडियो में तऽ देखबे केलिए से साली के मन उकिया गेलै। तऽ मन एहि दुआरे उकियेलै कि मुँह मुँह में मच्छर तऽ पड़ि गेलै। पूरा अंजाम जे छै से जीजे हाँ। पर मे चलि गेलै आ जीजा पर इंजाम दऽ देलकै। बुझियौ। आ चाहे जीजा कोनो के भी सब डिसाइड ए करी, मतलब सोचि के बाजबाके चाही आदमी के, पहिले शक नहि हाँ, करबाके चाही। कदम कोनो भी आब देखियौ उठाबी तऽ कनि एकदम हाँ, ई साली जीजा के नहि करै? सही बात छै। आँय? सही बात आ छै। उएह उएह कहलियै, हाँ में एक बजे हो खसुआ जाए ना। कतऽ से मच्छरो छलै ते हारा संग ससुर रहतै तऽ शक करबे हिनको शक करतै। भऽ गेलनि जे नहि लागैया जे देखियौ सबके तऽ देखियौ जमाने छै, जमाना नहि छै। एना जे करबै बूढ़ सूढ़ भऽ के तुरन्ते कोनो डिसाइड एकदम हलाहली नहि करऽ के चाही, पहिले बात के बुझि लिअ झुनालाल जी। गहराई तक जइयै। हमसब एकदम। बूढ़ा सब एते बुझो नहि लगै छै। ओहो बहुत दिन के बाद हम साली नंग जाइ छी। क्या बात है। तऽ एनाहिते हमरा सबके वीडियो देखैत रहब आ हमार चैनल के साथ जुड़ल रहब आ आगे और जे भी वीडियो बनतै अहाँ सबके जरूर वीडियो मेकिंग बना के वीडियो वीडियो देखैत रहथिन, ब्लॉग वीडियो बना के जरूर देखायब। तब बहुत तक के मेहनत हमर करै चैनल के छथिन साथ हमर जुड़ल भाभी रहू। जय मिथिला, जय मैथिली।